बारहन धऽ कऽ झाँटे ठण्डीके आँय। जा बेर आगि नहि तापै छी ता बेर लगैया कि जेना देहमे देह नहि रहैया, कपकपी धैने रहैया अन्दरसँ। की करू, ई घूरे यऽ जे जान बचेने, नहि तऽ मरि जैती रहे, मरि जैती रहे हमसब। आ जो न एकरो एगो ऊपरसँ कालके पोसि लेलकै। ओना कऽ हम अपना पोता सबके कहलियै जे रे छौड़ा सब, कुत्ता बिलाइ लोक पोसे आँय, ओने दूरा दलानी दै, तऽ ई तऽ गोसाइ बाबा भऽ गेलै आ जतऽ रहबै ततऽ अइ। जा कनिया, की भेल? किया एना मुँह लटकेने छौ? नहि कुछो माय, ओनते। ओनते? बौआ छै ने बढ़िआँ हे? हाँ ठीक है। कुछो तऽ तोरा जरूर भेल, एना तू मुँह लटकेने छौ। हँसै खेलैवला लोक आँय, तू तऽ ओना नहि मुँह लटकाबै छौ जब तक कोनो टेंशन नहि होइ छै तब तक। अरे नहि कुछो माय, ओहिते बैस रहलियै आके हिनका देखलियै बैस। कोइ बात नहि, बैस रहलहुँ बुझलियै। कहलियै कनिया, की दिक्कत छै, की परेशानी छै, कह ने। तऽ साउस छियै, कह ने। बुझलियै तब आजकलके बेटी पुतहु साउसके दुश्मने मानै छै। नहि की कहियै, खाना पीना हम नहि बनेलियै कियाकि घरमे किछो नहि छै। किछो नहि छै? नहि। किया बौआ, पाइ नहि पठेलकै हन से? एहिबेर नहि भेजलखिन। पैसावला जे है देबे नहि केलकै आ जानै छलखिन कि हमरा मोन खराब भेल छलै, कते कर्जा उर्जा लेने छलै। हँ से तऽ तऽ बहुत पैसा सब जे छै ओ काटने जाइ छै, ओहि चलते पैसा आर नहि भेजलखिन। आ दोकानमे कते लिए माँ, दोकानवला लग जाइ छियै तऽ अजीब तरहके बात बोलैत रहै छै, कहै छै पहिले पिछला हिसाब करू तहन आयब लै लए। ताहि दुआरे नहि गेलियै हन माँ। अहे कनिया, तऽ तू खाय लए नहि बनेलहु, हमर पोता पोती सब कथी खेलकी? भूखले यऽ बच्चा सब हमर। की हेतै माय, आब 2 दिन सहिए जेबै तऽ एहिसँ थोड़े ने भगवान प्राण घीच लेतै। एना केना तू सहि जेबै आँय? अखन हम जिन्दा छी, अहीं हमरा अछैते हमरा बाल बच्चाके किछु हैत आँय? हमर पोता पोती भूखे आ हम भरि थारी खायब? देख कनि, तू टेंशन नहि ले, तू टेंशन नहि ले। जब तक हम जीवित छियै दुनियामे तब तक हम अपना पोता पोतीके भूखल नहि रहऽ देबै, हम अपना पोता पोतीके भूखल नहि रहऽ देबै। जा तू घर जा, घर जा, जा देख धियापुताके, हम कोनो जोगाड़ लगबै छी, जा। हमरा घरमे पोता पुतहु सब भूखले छै, कोन उपाय करिए? आखिर माय छियै ने, घरके गार्जियन छी, किछु ने किछु तऽ सोचऽ पड़तै। हमरा जीवितमे जे दोसरके घर दुआर जेतै हमर पुतहु मङ्गै लए चङ्गै लए, हमरा शोभा देतै? बथुआ के साग कमर छौंका बनेबै आ लहसुन के छौंक के हम भरि पेट खैबै। बथुआ के साग कमर छौंका बनेबै आ लहसुन के छौंक के हम भरि पेट खैबै। बथुआ के साग कमर छौंका बनेबै। गदैया गदैया, भात भऽ गेलै आ साग बना लै छियै, दुनू प्राणी खा के आ सुति रहबै। खेसारी के साग लेलियै तोड़ि के, हमरा सिया के बड़ पसिन खेसारी के साग, ओहि लागी सोचलियै ओकरा कनि बना दै छियै। ओनाहितो जाड़ नहि तऽ खूब नीक लगैत। लोक धोआबै छै, कभी खिचड़िए बना कऽ खा लै छै। तब नीक लगतै खूब नीक से। के my गे, my गे, my ये न खा के जैथिन, ए साग बनै छै। तऽ हम कोन दिन फेर हम खाली छौंक के दै छियै। छी तऽ मौगी। कनिया, आय? आरामसँ बनबऽ तू, हम अबै छी दलानी पर से तऽ खायब। My, 2 minute लगतै, 2 मिनट लगतै साग बनेने। सब कुछ पानि तानि जरि गेलै, खाली छौंके के है। कनि हम अबै छी मिरचाइ लऽ के, तब ने छौंकबै साग के। कोइ कनि बात अबै छी। जा my, चाउर आ कोबी टमाटर प्याज। हाँ कनिया, कहलियै कि बड़की के घर में खाय ले नहीं बनले हन। कथी? हाँ। बड़की घर में खाय लागी नहीं बनली त हम ठेका लगा चलल छियै? आँय, खलके तैया नहीं खलके तैया या दैया के दैया तो हमरा घर में से दिने दिने सब कुछ बिलायल जाय, हम लबै छियै बिलायल जाय है। आँय, चोरा चोरा के तो बड़की के दै छै हमरा घर से ठुक ठुक के। आँय, कनियो विचार लगै छथिन कनियो ने? आँय, केना हमरा घर से सब कुछ चोरा चोरा के दै छथिन? आँय, तू जे एते बोले छो हो, आँय, से हम नहीं कमाई छी? अगर हमरा हम जे तोरा में छियै तऽ हमहूँ तऽ खटि कऽ आनि कऽ दै छियै। एते दैये देलियै तऽ की भऽ गेलै? अरे हम कथी ठेका लऽ के चलै छी? चल गए या सोगी गए, निकल ना घर में से, निकल ना। कथी लए झगड़ा करै छै? कला करलियै? क्या नहीं करते, क्या नहीं करते? मन भरा के छोड़ नहीं या चोरा चोरा के देने फिर या की भेलै? कथी अपना जरा भीख मांगे छै सोगी। तऽ तोरा लग अयला ना मंगेला, तोरा लग अयला। क्या नहीं क्या? हम तऽ बड़ खरा से छाटि देबै, हमरा लती मारे लागि। किछो नहि समझलियै, ई सब कथी लए लड़ै छथिन बिन भाई? कथी लगे दस कते सतवर्ती बनै छै चोर। कहि देलियै हन, मुँह सम्हारि कऽ रह, मुँह सम्हारि कऽ रह। चोर बाजे जोर से चपरा सब चोर लागि पठबै या हम चोर चोरा लेलियै अहाँके? कथी लऽ पूछो लेलियै? ना, पूछो। अरे एते तक कि हम अपन बाल बच्चा के अहाँ दुआर पे नहि दै छियै, अहाँ कहै छियै चोरी। आता आबि गे सोखी गे, अपन सिया के कमाई ने घुन लागल छौ, सकै छी चोरा चोरा के हमरा खने दत खाय लागी। अखन एक नंबर जखन कमा के दै छै तखन बन, जखन कमा के दै छै तखन बन। आँय? जरा हमरा कमा कथी के भेल लाला रहै छै अंगना में? कथी भेलै? ए कथी भेलै पूछो ना बुढ़ा बुढ़ारी से, कथी भेल? कथी भेलै माय गे? रे बाबू, एकरा घर में 2 दिन से खाय ले नहीं बनि रहल छै। भैया के ओतऽ जानिते छी कनिया में कते रुपैया लागल, ओकरा सब ए, चुप ना, कह ना दही बात, पहिले सुन ना। हाँ, ओकरा पैसा काटि लै छै, नहि दै छै। 2 दिन से एकर बाल बच्चा भूखे छै। गेलै दोकान से उधारी पुधारी लै छलै, ओहो दोकानदार नहि देलकै। उएह ले हमरा माया लागि हाँ, गेल। घे तोरा कहलको 2 दिन से, 2 दिन से कहीं नहीं खेने हेतै। माय से कथी लए गेलखिन, कथी लए गेलखिन ओकरा घर से लाबे? अरे हम 2 दिन भूखले रहि जैतियै, लेकिन ई कथी लए गेलखिन? एहि तरह के गैर बात हमरा नहीं नीक लागे। कोई बात नहीं कनी, दोसर से हम मांग लेबै लेकिन अपन से नहीं मांगबै। दोसर के ठोकर आ दोसर के ताना सुनबै लेकिन अपन के नहीं सुनबै। हाँ हाँ, अहाँ के अपन अपन अहाँ के अपन से बनबे नहीं करे तऽ अपन के कथी ला मांगबे अपन से? ए, रे बहुत चिन्ह हाँ? केहन छै तू रे? रे केहन छै रे? गे मुँह बात, तोरा घर में से चोरा के दै हाँ, छलै? चोरा के नहि। हैया देखी देखी, हाथी तोरा हाथी घोड़ा चोराबै छलियौ, हाथी घोड़ा। आँय, हैया एते माने चाउर लऽ कऽ कोबी लऽ कऽ कहलियै दऽ आबै छै, खिचड़ी बना कऽ धिया पुता के दे। आँय रे, ओ हमर तऽ नहि छै। हमरा घर में से तू एकरा किया देबही जब भीन भऽ गेलै? हमरा नहीं चाही, गोर लागे छी अहाँ हाँ, सबके। तऽ अहीं के सबटा अहाँके नहि किरदानी चाही। है, वही सिखेलियै तब ने गेल छल चोरी करऽ। खबरदार, खबरदार जो ओकरा पर बुढ़िया, कोनो हमरा अंगना में लात नहीं राखि सकै छै, से जो झटका में रही है। जब भीड़ भऽ गेलै तब हमरा घर में से किया दै छलियै? हाँ हाँ, चलि अरे जेबै। एगो फुट्टी रे, कौड़ी चलि तक नहीं जेबै। छुआ देबै, चलि एगो जेबै। खर नहीं उठा के हम छुआ देबै। छुआ हैं? देबै। एक नंबर के ई अथी छै। फ्री में रखने छी रे, रे फ्री में रखने छी। कथी के? दे लऽ कऽ खटै छौ तोरो ढेरी में। कैला नहीं हाँ? खा, तब नहीं एकर खा। खाइ। जो आखरे में हाँ, ओकरे ओकरे में रही है। रहबै आ ओकरे। हमरा अंगना में अबिया नहीं। अयबो नहि जब करबै। बाँटि देली दुनू के, कमा के दै बाँटि छियो देली। खाना आ ये निकल नहीं देती, चल चल। लात तऽ हेबे नहि करै छौ। ये भिख मांगा बेटी, लात तऽ हेबे नहि करै छौ। दू दिन बेसी हमरा से मकार बाप के नाम खा नहीं ले ले। सकै दै छी। कथी करबै? हमरा से बड़ा अपन से आके पैसा कमेला जे है से रखै है आ दोसर के से जे है से कमाई पर नजर करे। ए, रे तोरे सन के जे भाई छलै ने, बुझलिही? की कहियौ, तोरे सन के जे भाई छलै तऽ दुनिया में भाई भाई में बंटवारा भेलै, बुझलिही? चुप बुढ़िया, नहीं तो जे बेसी बजले ने तऽ घिसिया के मारबो। मार मार ने, मार ने। तोरा की लागै छौ? छोड़ देबो से एना ही। मुँह लगबै छथिन, छोड़थिन। हिनका कथी लए गेलखिन लाबे लए? आँय? किया नहि जा 2 दिन हम भूखले रहि जेबै तऽ किया नहि हमर जाउ? बाल बच्चा मरि नहि अरे जेतै? हमरा छै तऽ आइ हमर बाल बच्चा भूखे यऽ, हमर धिया पुता सब टौआइ यऽ, आँय? आ हम सुख से खायब? तऽ से हिनका मे छै लेकिन हुनका सबमे नहि छै ई इंसानियत, बुझलियै? जब ओ नहि चाहै छै कुछो दे तऽ कथी लए लेलखिन? आ बेवजह मे हमरो चोरी। एगो एगो भाई तऽ एहन होइ छै ने जे करेज काटि कऽ भाई के दऽ दै छै। सही में 2 दिन से खाना नहीं बनले भाभी अइया। हम की जाने गेलियै, हमरा कोनो बजबै छी से? अरे बात से तो तेहना बुझा रहल है। जा ना, बड़ मैया लगे तहाँ दैयो गने, जा जा। अरे अतेक कसाई नहीं बनबाक चाही। सही में भाभी के जे है से धिया पुता सब भूखले हेतै, दऽ दै छियै। कते बजलियै? दऽ दै छियै। भागो की हम कने दऽ दै छियै। अरे केहन छी अहाँ? किनको तऽ बात के समझल करू ना। पता यऽ भाभी अपना सबके कते केने है जब जर में रहिए तऽ? हैं, उ बात सब केना बिसरि जेबै? ताहि दुआरे दऽ दै छियै। टेंशन नहि लऽ कनिया तू। भाभी, हमरा छै तऽ हमर पोता पोती भूख नहि मरि सकै छै। माय, सहिए में भाभी के घर में खाना नहीं बनले? रख तू अपन ओ न पानि, तू दुनू प्राणी रख। अरे हम अखन जिंदा छी, एहि समाज में भीख मांगि के अपना पोता पोती के खिया लेबै, पुतहु के खिया लेबै। आइ हमर बेटा दुख में पड़ि गेलै तऽ तोरा कहै के मतलब की जे ओकरा हम छोड़ि दियै? एकरा दुनिया जो तू टहलै ले नहि बा। ना। तेहन भाभी, हमरो दिन एहन नहि रहतै माँ, कियाकि आइ हम दुख काटै छै तऽ एक दिन जरूर सुख करबै। और हमर से आइ कर्जा में डूबल छै तऽ भगवान घर में भेल छै, अंधेर नहि छै। और इएह से कोइ छै आदमी कि दोसर से मांगि कऽ खा ली लेकिन अपन के ताना हमरा भाभी, नहि नीक लागैया। भाभी, माफ कर दिया हमरा। हमरा नहि देबै। हम सोचलिए कि भाभी हम सोचलिए कि जे है से भाभी मजाक करे है, झूठे बाजि रहल है, लेकिन हमरा नहीं मालूम छल कि अहाँ सब 2 दिन से खाना नहीं बनल छै। भाभी ई लिए अहाँ खाना किया बनायब, चलू हमरा ये खाना बनल है, खाना बनल है ना, चलू भाभी के लऽ सुबह चलू। के बुला अगर शाम के घर आबि जाए तऽ ओकरा बुला नहि कहै छै। एगो बात तोहूँ सुनि ले, अरे केतनो दुश्मनी भऽ जाइ छै ने तऽ अपन अपने होइ छै। तू ले, तू ले, हम नहि चाहै छी। ई तऽ दैये दिही, लेकिन हमरा ये खाना बनल छै भाभी के आदि बच्चा सबके पठा अखन दी। बना, अखन बना कऽ अखन केला बनेतै, अखन हमरे ये बनल है, हमरे ये खा लेतै। हम भिनसर कोनो न कोनो जोगाड़ करब, हम अपना बाल बच्चा ले, हमरा बेटो के टेंशन नहीं दिहत है ना। अखन हम जिंदा छी, आब एकरो सबके अपना गलती के एहसास भऽ गेलै तऽ माफ कर देबै। ओ बेटी के छी हम, अरे हम भूखलो रहबै तऽ आइ तक हम नैहरा में नहीं कहबै कि हम भूखे छी, आ नहि घर वाला के कहबै। हम ओहन बेटी नहीं छी जे हम फोन पर कहबै कि अहाँके घर में हम भूखे रहै छी। ई परीक्षा हमर भगवान लऽ रहल है, ई सब दिन के हम जाने जे भेलै से भऽ गेलै, माफ कऽ दिअ हमरा सबके, माफ कऽ दिअ। चल आइ के बाद सब आइ के बाद जे है से फेर से जरे में रहबै। हाँ, सब आदमी एकेठाम खाना बनतै। हाँ। छोटकी लऽ कऽ जा, बड़की जाओ भाभी खा लिअ। जा, तू बनैहो आ दिहो खाइ लए जा। अहाँ सब कथी देखै छियै, देख लेलियै रे। कहै छै कि घरमे जे है ने कतबो कुछो भऽ जाय, कतबो कुछो भऽ जाय तऽ अपनामे लड़ाइ नहि करबाक चाही आओर भिन्न नहि होइके चाही। एहि दुआरे कि जखनिए जे है से भिन्न हेबै तऽ दोसर फायदा उठा लेत। अरे अपन जे है से दोसरके पास जेतै हाथ फैलाबै लए तऽ बढ़िआँ बात छै नहि। अगर घरमे रहए तऽ से मतलब एक दूसरेमे मेल मिलाप रहू आओर एक दूसरेमे मिल बाँटिके खाउ। एना नहि कि जे है से एक आदमी भूखल छै एक आदमी खा रहल छै, ई नहि होइके चाही। बाद बाकी जे गलती हम सब के लिए ओ गलती अहाँ सब नहि करब। अपन भाई भौजाइमे मिलके रहू आओर खुशहाल जीवन जियू। चलू, और एहि चैनल पर नया छै तऽ चैनल के सब्सक्राइब कर लेब, साथमे वीडियो नीक लागल है तऽ वीडियो के लाइक कर देबै और शेयर दबा के करब। चलू, इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।